बढ़िया से फोड़ बेटा सुना लाल। हाँ बाबू। बढ़िया से फोड़। फोड़े छियै बाबू। सुनू ने। हाँ की भेल? कनी अहाँ से एक मिनट बात करैके। अरे करो एते बात करो, कतऽ लऽ छी हमरा? कहलहुँ कि हाँ। जे ई जमीन जथा हाँ हाँ केकर छी? केकर छियै? हमर है आ हमरा बेटा के है। अहाँके बेटाके तऽ छेबे करे और अहाँके, लेकिन कहलहुँ कि जे ई सबटा खेत पथार और घरारी अमन के नाम से लिख देतियै रहे तऽ ठीक रहिते रहे। अमन के नाम से? हाँ। किया? उ जे उ जे चुनालाल अपन बेटा नहीं है ओकरा नाम से नहीं लिखबै? एते जोर से नहीं बजियौ। अरे बा, अहाँ केहन बात करै छियै, एते जोर से नहीं बजियौ। कहलहुँ उ तऽ अहाँके जे छै पहिलुकी घरवाली के ने बेटा छी, यानी कि हमरा सौतीन के उ बेटा छै, तऽ ओकरा नाम से कथी लिखबै अहाँ? कैसे की वो तऽ अहाँके बेटा है, जेना तो अमन बेटा अहाँके, जेना तो वो चुनालाल अहाँके बेटा है। आँय एना अहाँ किया बोलै छियै? हम कथी बोलै छियै? सौतीन के बेटा, सौतीन के बेटा। बाते नहि जे छै से बुझै छियै। की हम बुझबै? की हमरा बुझाबै लए चाहै छी से कहू ने। हम जे कहलहुँ से नहि, हमर बात अहाँ बुझलियै तऽ रहू। ओनाहिते अहाँ हम अथी नहि बुझलियै, नहि बुझलियै कथी नहि बुझलियै, हम सब बुझै छियै। अहाँ इएह इएह कहै लए चाहै छियै ने कि ई धन दौलत हमरा अमन बेटाके नामे कऽ दिअ, इएह ने कहै लए चाहै छियै? हम कोनो गलती नहि कहै छी, ठीके कहि रहल छी। ओ आ जे ओ जे चुनालाल है ओकरा नाम नहि है? ओकरा नाम से जे छै से बाद में फेर हम ओ ट्रांसफर कऽ ओकरा देते नाम हैं। से बाद में? हाँ। फेर किया? वो वापस कऽ अहाँके देबै। बेटा नहीं है से कहू ने। है जाउ, बाते नहि हे हम जाउ बुझै ने। छी। वाह रे वाह, इएह ला हम देखियौ अहाँके अथी बियाह कऽ के लेली। जाउ हाँ, तमु ने, अमन तमु तऽ ने। बाद में आयल, पहिले चुनल अहाँके जे हम बियाह केली कि चुनाव के देखभाल करे लए। तऽ कथी नहि हम देखै छियै यौ? आँय? तऽ अहाँ हर समय केहन जे छै बात से करऽ लगलियै? कपड़ा लत्ता खिचबे करै छियै, तेल साबुन देबे करै छियै, जे अपना बेटाके खाय लए दै छियै सेहो ओकरो देबो करै छियै। कथी हम दू रंग करै छियै? रातिके सुतै बेरमे अपना बेटाके टाँगमे तेल लगा दै छियै तऽ ओकरो लगाइए दै छियै। आँय, हम एको रत्ती बुझलियै सौतीनके बेटी बेटा हमरा तऽ छियै? नहि लागै जेहन अहाँ बात जे अभी कह हम सहिए बोललियै, बजलहुँ। हमरा तऽ नहि लागै कि हमरा बेटाके अहाँ एना सेवा करैत होबै। अहाँ- उपरा मन से कहै छियै अहाँ। की की बाजि रहल छी? हम उपरा हमरा तऽ उएह लागि रहल हँ जेना अभी भक्का जे निकाललियै। अच्छा जाउ। कि धन दौलत हमरा अमन बेटाके नामे कऽ दिअ। नहि बाजू। आ जेना कि ओ बेटे नहि। टोला मोहल्लाके लोक सुनतै तऽ की कहतै? जाउ। टोला मोहल्लाके अहाँके तऽ ओनाहिते लागै है। तऽ वाह रे औरत वाह, अपन बेटा अपन आ पराया कोइ नहीं। देखा दिमाग देखा एकर मौगिया के। आब हमरा लगै छै अपने कोनो चाल चलऽ पड़तै। ई मर्दाबा बाते नहि समझि रहल छै। कुछो सोचऽ पड़तै, नहि सोचबै तऽ हमर बेटाके जिन्दगी जे छै से खराब भऽ जेतै। जल्दी जल्दी काम करू ने, तऽ कथी सोचै छियै अहाँ? हैं? अहाँ सोचै कथी बड़बड़ाइ छियै? कहलहुँ कि जे देखै छियै भूख लागि गेलै हन अमनके। यौ भूख लागि गेलै ने, एक काम करू, अमन के लेबै खाना आ हमरो लेबै खाना, जाके लऽ के आउ जाउ। नहि एना नहि आ हेतै। पानियो लऽ लाब जाउ। सुनू ने। की कहै? कहलहुँ कि अहाँ आ अमन चलि जाउ खाय लए आ हम ताबे जे छै से बड़का बौआ चूना लाल हमे ढेला फोड़ै छियै, फेर अहाँ दुनू बाप बेटा खा कऽ चलि अयबै, तकर बाद हम दुनू माय दिन चलि जेबै खाय लए, बुझलियै? ठीक है, जल्दी फोड़ू, हम आबै छी अभी। जाउ बौआ रे अमन। अमन जो बाबू साथे आ चल। खा कऽ आ जल्दी। बाबू घर जाइ छ? हाँ बेटा। जल्दी अइह। अरे चिंता नहीं करा, तुरंते आबै छियै, 10 मिनट में खाना खा के तुरंते आबै छियै। हम माय नंग छियै। हाँ हाँ हाँ, कोई दिक्कत नहीं, बढ़िया से काम करा। बौआ हाँ हम माय बाबू जाइ छै खाय लए। हम फोड़ि दै छियै ढेला की। हाँ हाँ, कनी बौआ के बढ़िया से देखबै, बुझलियै कि नहीं? गे my गे, यौ अहाँ केना बाजै छियै? लगै छै हम पड़ोसी छियै की। अरे छोड़ू ओ बात, जे हम कहलियै ओहि पर ध्यान देबै। चलू बेटा। चल माय। हाँ बौआ। कहलियौ हे, तू हमरा बड्ड मानै छी ने? बहुते मानै छियौ, बहुते सौतीनके बेटा बहुते मानै छियौ। बाबू रे हाथ हाँ। दुखा गेल हेतौ ने? फोड़ि दै छियै, फोड़ि दै छियै। कहलियै कि कनि जीरा ले ने बेटा। बाप रे बाप, हाथ दुखा गेल हेतै। छोड़ि दे ना। हाँ, दुनू हाथ दुखा गेल बाबूके। दुखाइ तऽ की भऽ गेलै, फोड़ि दै छियौ ढेला। सौतीनके बेटा तोरा आइ हम जे छै से हमर बेटाके तू जिन्दगीमे काँट बनि गेल। बाबू कनि सुति रह ने, आराम कर ने। नहि, अखन नहि सुतब। हे, सुत ने। नहि। ई तऽ हेबे करतै, तोहर बाप ओनाही जे छै से हरदम ढेला फोड़ै लए अथी कहै छै। एके गो हमर बेटा छियै बाबू। की? हँ, कथी सब खेबहो? आइ खीर बना देबी ने माय? हँ रे बेटा, आओर कथी खायके मोन होइ छौ? हम खीर खेबै आ पूरी बना दिहे। की? आओर कथी इच्छा होइ छौ? अन्तिम इच्छा बोल ने। की कहली माय? कहलियै कि वएह कहलियै जे की सब आओर खेबहो? हम खीर पूरी खेबै, आओर कुछो नहि। आओर? हँ। तोरा मोनमे केकर केकर याद आबै छौ? नहि, खाली तोरे हमरा याद आबैत रहे है। यानी कि माइएके याद आबै छौ? हँ, तोहर बड याद आबैत रहे है। बड? आ हँ। तोरा अपन मायके नहि आबै छौ याद? नहि। आँय? नहि, हमरा माय छोड़ि कऽ चलि गेल। चलि गेलै ताहि दुआरे बौआ नहि रे। ओकर याद आबैया। बौआ रे, तऽ की? तऽ अपना मायसँ भेँट करबिही? बहुते दूर चलि गेल है माय। ई? बहुते दूर। हमरासँ जे छै से भेटैत रहै छै, बात होइत रहै छै। कए दिन ने हमरा कहलकै कि जे गे, हमरा जे छै से बेटासँ भेँट करा दे। तऽ तोहर अगर इच्छा छौ तऽ कह, हम तोरा जे छै से माय लग हमरा जेबै। कहियो भेटबे नहि करै है कन, बहुते दूर चलि गेल है कन। कहाँ बहुते दूर गेलै? भगवाने घरमे तऽ छौ तोहर माय। तऽ जेबही माय लगन? नहि, हम ओते दूर नहि जायब। रे, हम पहुँचा जो। हाँ, देखी ने, तुरंत अगर हाँ कही तऽ मायसँ हम तुरंत तोरा भेँट करा दै छौ। मायसँ भेँट करबिही? नहि, हम नहि जायब। नहि जेबही? नहि जेबही? नहि जेबही रे? माय। नहि माय। जेबही? माय, ई की करै छै माय? ई की माय। करै छियै? माय। रे सौतीन के बेटा, आँय, हमरा बेटा के हक हिस्सा में, संपत्ति में तू आधा लै ला जे छै से पूरा अखनी जे छै तैयार हो गेलही। माय। एहने मौका छै, अखन तऽ जे छै से नहि छै कोइ जाइ छै, तबे तोरा जे छै से माय लग के पहुँचाबै छियौ। माय। जत माय, ई की करै छै माय? माय, हमरा तुम के मारै छै माय? माय। सौतीन के बेटा, जो आब जे छै से हमरा बेटाके रास्तासँ काँट हटि गेलै, नहि तऽ जिन्दगी भरके जे छै से रहिते रहै। लेकिन कथी करियै आब? एहिठमा एकरा पचेबै कतऽसँ? एहिठमा खुनि कऽ खद्दा आ इएह ठाम दफना दै छी। जाबे अयतै अयतै ता पते नहि चलतै कोदारि की भेलै। सौतीनके बेटा। My गे my. Shirt पेन्हैया। हँ, जब हम कोनो कपड़ा दै छलहुँ अपना बेटाके, ई सौतीनके बेटा एकदम किकिया कऽ लै छलै। मर्दाबा बाते नहि बुझै। हर चीज हमरा बेटाके कनि खराब खराब दे आ ई छौड़ाके नीक नीक आनि कऽ दै छलै। सौतनी, एगो कपड़ा तऽ तोरा हम देबे नहि करबो। चल सौतीनके बेटा, आब चलि जो मायके पास, सौतीनके पास चलि जो। हँ, ले, एहन जगह भेज दै छियौ जे जिन्दगी भरके लेल हमरा बेटाके काँटा हटि गेलै। आब हिस्सा ले। चुनाल माय। हाँ। जा बौआ कहाँ गेल चुनालाल? हाँ? चुनाल बौआ कहाँ गेल? पता नहीं कोनो चलि गेल हेतै, तखनी कहलकै कि हमरा भूख लागल यऽ। भूख लागल यऽ? हाँ। तऽ घर पर तऽ नहि एलै खाना खाय लए, कतऽ गेलै? पता नहि कतऽ गेलै। कतऽ चलि गेलै? खायल के। अरे अहाँ पुछलियै नहि कतऽ गेलै चुनालाल? कहलकै माय जे हमरा भूख लागल यऽ, हम नहि रहबो। तऽ भूख के तऽ हम तऽ घरे पर छियै, गेलै कतऽ ओ? कतऽ गेलै हम की जाने गेलियै। कहाँ एलै घर पर? ई आवाज कतऽ से अबै है तऽ? भैया, एगो बात कहिया? बोल, की भेलौ? हम वहाँ पर से नुका के देखे छलिया। हाँ। तोहर कनिया जे हा। हाँ हाँ। बौआ के मार के दफना देलका, हम सब देखे छलिया के नुका की गो के। सके सही सही कहै भाग छै। गई? कहाँ गई दाई, कहाँ गई? हम नहीं देखलिए, कहीं पर दफनाबे छला, हम देखलिए। रुक गई, कहीं से आवाज अब हो गल ना गई। देखो जो ना हो। के दाई हैया के दाई के हमर मां गए, बाप रे बाप रे, हमर चुना ला रे रे, हमर चुना बेटा रे। के दाई जल्दी जल्दी खोल ना करा के खोल ना गए रे बेटा रे, बेटा रे, चुना ला रे रे। कथी ला हम तोरा छोड़ के गेलो एकरा लग रे, कसैया लग रे? बाप रे बाप, के हमरा बेटा के मां के दलकै? आओ यहाँ से, क्या हो मैं के बेटा के? भाई, ई की कहि रहल छी अहाँ? जे अहाँ नहि खराब भेल छै। केहन छी? हमरा लक्ष्मी कही के अहाँ के ललका कथी ला? हाँ? अहाँके खराब अहाँ के, बाप रे बाप। हटो, ई हमर बेटा छै तऽ हम छू नहीं सकै छी हमरा बेटा के, दौ हमरा सब मालूम है, हमर ई बहिन सब हमरा कहि देलक हन। बहिन की कहती तऽ सब झगड़ी छै, लुतरी वाली छियै। हाँ। हमरा प्यास लगल है हाँ, हाँ। तऽ चलि गेलियै पड़ोसी के अंगना में पानि पियै ले आ नहि हो भैया, झूठे पानी पिए नहीं गेला। बाबू बाबू खेलै छलै तें ओना एना कैलक। ओके, हाँ बेटा, बोल। पूछो बौआ से, पूछो, हम झूठे रुक जाए, रुक जाए, अभी दूध का दूध आ पानी का पानी भऽ जेतै। ई हमर बहिन झूठ बोले है ना, हमर तऽ बेटा सब के नहीं। झगड़ी लुतरैया छी। अच्छा रुक जा, अभी दूध का दूध आब पानी की का पानी हो करबै? जाए। काता खाइत बेटा गेल हमर बाबू रास्ता से। केना की भेला हो? बाबू रे, तोरा आइ चुप चुप रह, मुंह बंद कर, मुंह बंद कर, नहीं तो कुट्टी कुट्टी काट देबो कोदारी लके। बाबू। हाँ बेटा, बोल। हम तऽ साफ के मारि देलियै रहै, लेकिन जी गेलै केना? बाबू। हाँ बेटा, बाबू बोल न रे, तू ना बोला बौआ बोला, हम झूठ ना बोले छियै। बाबू मारलक मैं। मैं मारलको की रे? केना रे, कथी रे? हमरा कहै छलै माय कि से पूर्णिमा नग जबी, पहिलुकी माय नग चलि जो। हम कहलियै नहि जाय, तऽ मारि देलक कंठ चापि के। बाप रे बाप, गे नीलजी गए, गे कसैनी, गे कसाई खानदान के कसैनी गए। कथी ला तोरा अपना घर में ले लियो बियाह कऽ के? गए गए, सोचलिए कि हमर बेटा के तू बहुत तरीका से पालबे पोसबे, लाल दुलार कहबे। गए गए, अपन सुगारत के कारण हमरा बेटा के, हमरा खून के तू अलग करे चला मार के। गए गए, हमर बहिन नहीं देखती तो तू हमरा बेटा के मार देता। गए बाप रे, तोरा हम छोड़बो नहीं, नहीं छोड़बो तोरा, हम मार देबो हम कसम से। नहीं दाई, हमरा छोड़ दे एकरा, हम बौआ तोहर माय छियौ, बचा ने रे। एकरा काट देबो हम कुत्ते कुत्ते, छोड़ दे हमरा बहिन। चूना लाल रे। छोड़। भैया, छोड़ दो। मार देबो हम एकरा। बाबू छोड़ दे। चूना लाल तोहर माय छियौ। हमरा बेटा के हमरा से अलग कर लगी। बाबू, माय के नहि मारक बाबू। सोचियो, मारे ला छी। बेटा बचबे है। देख। केहन छी? देख बेटा के माया देख। My हो के। अब ये कहे मैं के नहीं मारा, तोरा एते मैथ के माने हो, कहियो ने तोरा पराया मैं समझ लको, अपन मैं समझ लको। गे निर्दय, अभियो दया कर एकरा पर, दया कर। सहिए कहै छै, हमरा अहाँ माफ कऽ दिअ और ई बात एते तक रह दियौ, केकरो लगे नहि बतैयौ। हमरे सबसे बड़ा गलती बा। छोड़, भाग भाग यहाँ से, हमरा घर से भाग। देख लेलियै दर्शक बंधु, केहन लागल ई कहानी? अगर ई कहानी अपने सबके नीक लागल हुए तऽ एहि वीडियोके खूबसँ खूब शेयर करब, चैनलके लाइक करब आओर सबसँ पहिले सब्सक्राइब कऽ लेब, बेल आइकनके सेहो दबा लेब। लेकिन अपने सबसँ एक गुजारिश अइ कि ई कहानीके दिल आओर दिमाग पर नहि लेब आओर ई कहानीके दोहराबऽके कोशिश नहि करब, बल्कि हमसब काल्पनिक रूपसँ ई कहानीके फिल्मांकन कऽ कऽ अपने सबके पास देखेलहुँ हन। लेकिन एगो चीज अपने सबसँ जरूर विनती करब कि पता अइ अहाँके देवता पितर जकाँ माय बापके लोक बाल बच्चा पूजै छै, तऽ माय बापके भी फर्ज बनै छै कि बाल बच्चाके प्यार दुलार दिए आओर बाल बच्चाके प्रति कखनो भी एहन दृष्टि माय बापके नहि रहबाक चाही। अपन बेटा हुए चाहे सौतेला बेटा हुए, अरे गर्भसँ नहि अगर संतान पैदा भेलै की भेलै, अगर दोसरेके बेटा छै तऽ की भेलै, बच्चा तऽ बच्चा होइ छै आओर बच्चामे भगवानके रूप होइ छै। ताहि दुआरे कखनो भी कोनो भी सौतेली मायके कखनो भी हक नहि बनै छनि कि अपन सौतेला बच्चाके साथ एना शोषण आओर दमन करऽके। ताहि दुआरे अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील अइ कि समस्त माता बहिन जतेक भी छथि सबसँ अपील अइ कि जे भी बच्चा हुए, अपन बच्चा हुए या सौतेला बच्चा हुए, हुनका प्यार दुलार आओर आशीर्वाद बढ़िआँसँ दियौ ताकि बच्चा भगवानके दोसर रूप होइ छै। आओर ई कहानीके दोबारा अहाँ सब फिल्मांकन करऽके, दोबारा निजी जिंदगीमे एकरा दोहराबऽके कोशिश नहि करब, कियाकि बस ई अहाँ सबके इंटरटेनमेंटके खातिर छै। इएहके साथ नया कहानी लऽ कऽ बहुत जल्दी अपने सबके बीच पेश आयब हम। तब तक जायके आज्ञा मांगै छी। जय मिथिला, जय मैथिली।